ककरा घरे जाओ। ओ आई पानी पड़े के मौसम। ए, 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 रुको रुको रुको। ए, तोहर सबके जे ललाट हम देखै छियौ, जा बौआ जा। ओना तोरा करै छी। हे, आशीर्वाद दै छियौ तोरा दुनू के। तऽ गोर लगली। लागल लागल ना, लागल ना। हम केना बुझबै तू पहिले हमरा गोरे लगबै? सुन ना, एकटा गप कहतऽ, इम्हर कोई है दुखियारी जकरा हमर जरूरत होते? बाबा के कोई दुखियारी? हाँ कि भदैया काका के ओकर पोता न पोती न होई है। भदैया कोनी घर है? ओनी घर है। ओनी घर है, ओनी। ए तऽ गली से एनी है। गली से नहीं जाओ, कोठा वाला घर है। कोन रंग के कोठा है? उजर का। अच्छा, उजरका कोठा है। जा, आ तोरो दुनू के कोनो कष्ट होतौ तऽ एकरा हम देख लेबै। जो तू दुनू, जो तू दुनू। ई तऽ नीमन काम केले है बता कऽ। अबै छियौ भदैया। ए बौआ रे, भदैया घर के मरे? उ वाला कोठा वाला। आ ठीक है, जो। अलख निरंजन, अरे घर में कोई छी तो बाहर निकलो। कोई मांगे वाला आयल है बुझाइयो। अरे लक्ष्मी आवा के समय भ गेल है। देखियो तऽ जाके के है। अरे जे दुख तकलीफ है सब दूर हो जाए। अलख निरंजन। चलू बाबा, पधारू। आउ बाबा। एक मिनट। कथी है? कथी छै बाबा? मच्छर पकड़ लिया। है मूर्ख, तोरा घर में जे काल छलो तकरा हम दबोच लेलियो। काय? आउ बैठू। ओकरा आब हम जाके फेंक देबो बाहर। बैठू बाबा, बैठू। बैठू बैठू। बैठू। कुर्सी लाउ तऽ। किछु संकट बुझाइए घर पर की? संकट तो बुझा रहल। एहि घर में हमरा नहीं बुझाए हो कि कोटा धिया पुता काने हो। ओ बाबा। से तऽ ठीक कहलियै अहाँ। कै बरख तोहर बेटा के बियाह के हो गेलो, लेकिन अभी तक तोरा बेटा के बाबा। संतान नहीं भेलो। हमरा बेटा के 7 वर्ष बियाह भेला भऽ गेल, एकटा बच्चा के देखै लए नहि ना तरसि गेल अछि। देखबही। हो बाबा, हम देखबै, एकटा पोता के मुँह देखबै बाबा। अवश्य देखबही। केना होतै? पुतहुआ के बजाबो। हाँ, हम बजबै छी। बजाउ तऽ। रे धनिक लाल, धनिक लाल रे, कनिया के लऽ के कनि बाहर निकलता। बाबा, बड व्याकुल छियो। नहीं टेंशन ले। बाबा, कनिया के लऽ के आना। चरण छू बाबा के, बाबा के चरण छू ना। गोर लाग ना बाबा के। ए कनिया, गोर लागत ना बाबा के पहिले। इएह छी पुतहु हमर घर के लक्ष्मी। बाबा। एकरा पर तऽ फेंक देने छौ। कथी फेंक देले है, कहबै तब ने। हम सब ककरो ने किछु बिगाड़ने छियै। एकर कोख मारि देने छौ। के कोख में मार देतै? है, तोरा इलाका में बुढ़िया डाइन नहीं हो? आँय? डाइन? ओ नगरी डाइन है। कथी बजै छी अहाँ? पुतहुआ के ला तऽ। अब कनिया, अब अब कनिया, हम माय कहै छियै ने, तू हमरा माय कहै ए, तू छियै। कथी एकरा बात में लागल छी? तू आबते बहुते चीज भेल, आब हमरा कर दे, तू चुप। तू बहुत हॉस्पिटल घुमले तनका। कनि बहुत हमरा मोट चैन कर दे। पुतहु के लग हम छियै, कह इएह छै हमर कनिया, कर जे करबै बाप। आंचल खोल, आंचल खोल। आचर खोल ले संभाल की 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 आब जोड़ा बेटा है तो तोरा बाबा सच्चे कहै छी ई बुढ़िया के खुशी के दूध देखा दियो अरे लेकिन बुढ़िया तोरा पतरा पड़तो हाँ हम दुबराज में बाबा हमरा इतने लोग कथी करब हमरा पोता पोती रहत बड़ मन खुशी किएक तऽ तोरे देह में का मांस हाँ एहि बच्चा में जेतै हाँ लऽ जा सबटा देह के मांस लऽ जा हमर पोता पोती के आ लगा तोरे दुआरे नहि होइ छलै बच्चा जा ओहि बच्चा के साथी पूरा मांस एकरा देह में भरल जा रहल छै ओना केना भऽ जेतै खाय के नाम में तऽ कखनो संतोष नहि है एकरा कहै छी एकरा कि नहि खाउ कम खाउ आ नहि सुन अगर ओकरा गर्भ में बच्चा नहि एलै तऽ तोरा शरीर में से हमरा आधा मांस काटि कऽ ओकरा देबऽ पड़त आब अहाँ सब निश्चिंत रहू लाबऽ कनिया दक्षिणा दे भऽ जेतै नहि कैला नहि होतै कहले तऽ नहि होतै तऽ बुढ़िया के शरीर में सादा मांस काटि कऽ हम देबै तोरा तकलीफ नहि होतो तू निश्चिंत रह दह एकरा कहैत रहै छियै कि कम खाउ आँय आ कनिया रुका ना दक्षिणा के देते हमरा ओ बाबू हमरा तऽ अभियो नहि विश्वास होय एकरा चुप रह बाबा तू जे करै छी से एक बेर कर अरे दक्षिणा दो ना हमरा आरो देखऽ के है दियो दियो दक्षिणा दियो हमे दै छियै लू नहीं कनिया हाथे दियो लू कनिया इतना देव खुशी से हे आई में तो आधे बच्चा होते ना अभी ने दऽ दियो ने सबटा हमरा पोता पोती के नाम पर हम सब दियौ, लुटा सब देबै दे दियौ, सब दे दियौ। लिअ। कनी पैर छू के दो पैर छुबो हाँ तू निश्चिंत रह अथी के चक्कर में तू सब लागल छै ने हमरा समझ नहीं अभी आय मूर्ख नहीं समझो जो नहीं समझ तोरा किछु अलख निरंजन तोरा नहीं समझ हतो हम बुझै छियै अपन के लड़का सबके समझ नहीं अबैत रहै छै केना तो भऽ जेतै ने हाँ कहीं नहीं तो हमर घर का वंश बढ़ जाए इएह चाहिए हमरा छी आइ बढ़िया कमाइ भऽ गेलै ई बुढ़वा बुढ़िया सबके उल्लू बना देलियै चल ने भजा खाइ छियै ए पंडित ना कटहर पंडित के तू सब जो बदैया के घर देखेले हाँ ओकर घर वाली जे भौमा संग धम दूसरी मोटकी काकी के बारे में एना बोलला ए पंडित जी नहीं छियै कपार पंडित जी मां गे ई ढोंग है गे तोरा सबके जे मुका निकल ए होश में रह होशे में छी तू ना छै होश में ए तो वही गांव के छे ने हाँ ए सब मूर्ख हो वही गांव के क्यों ना गे ई खाली अथी मोटकी के पुतोह के बच्चा नहीं होई चले बजेल के कहलिए मंत्र में खी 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 25,000 रुपया तैन ले लिए 25,000 चल कहीं चल कहीं केहन मूर्ख बनाइले चल ना भदैया काका के कहि दै छी 25,000 के ठेक लेलकै हो गेल चल जल्दी खी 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 एके बाजी तऽ कहलिए बुढ़िया के देह में के मांस निकालि के दिअ पड़तो 25,000 रुपया ढौआ देलकै काय के बेर जे कहलिए हम की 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 रे की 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 रे बात रे साला हमरा ढोंगी ढोंगी बुझाइया हमरा कथी बुझाइ रे हैं कथी बुझी तू अपना आप के सर हमरा घर में हमरा ए हमरा ए, ए, मारी एक मिनट। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हमरा कनी दम मारबा दे, दम मारबा दे। हम कपार पर बोतल फोड़ देबै, छोड़ू ना, हम फोड़ देबै कपार। बुढ़िया ए, दम मारबा दे। रुक एक मिनट, एक मिनट। बड़ी फुट्टा नहीं तर my God. आप कोई आप के हेबे? बड़ी फुट्टा। आप के रे तू साला हमरा घर वाली के, हमरा घर परिवार को तू अनाप शनाप पढ़ा के तू साला ढौआ ठगा वाला है। ए हैं? हमरा कहै कि तो तोरा पोटा होता मार। ए, कहाँ तो दे दे फुट्टा बहुत भाग गेलै। ए, भागै। ए सुन सुन, एहिमे हमर की गलती? तू सब पाखंड पर भरोसा करै छै ने? आय, पाखंड रे रे, तोरा सन सन के, तोरा सन सन के साला गर्दन काट के मार देबाक चाही। आय सुन, तू सब जो जनानी के बाँझ कहै छी है, जे बाँझ होतै ओकरा बच्चा होतै नहि होतै, आ जकरा बच्चा होतै कहियो बाँझ होतै नहि होतै। झूठो के तू सब अफवाह उड़ा दै छी जे बझिनिया के बच्चा होलै है, बझिनिया के कतौ बच्चा नहि होइ है। ए तो तू दोसर के भावना के साथ खेलबी तोरा के केलुआ फड़ के काका नहीं बुझली हमरा आके कहे साली हमरा नहीं होते बाबा। हे कनिया, ओना नहि बात, चुप हे। विश्वास में लागल छै। ओहि दिन तोरा कहैत रही ढोंगी, हमरा नहीं विश्वास होय है। ए तो तू चुप, तू चुप। जते गलती हमर है ओते गलती तोरो सबके हो, आ ऊ सब बेसी हमर मौगी के गलती हो जे हमरा विवश केलको ई वाला नाटक करे लागी। ए ए ए, हमरो चैन से जिंदगी जिए के मौका दे जाय जो, ए, हमहूँ जिए चाहे छी। सब मिल के पीटा है, सब एक एक को देखने के लिए। अब हमरा डिवोर्स दऽ दू। ओहन बात केना करी? जब अहाँ सब जानै छी हमरा कहियो नहि बौआ दे, तब खाली हॉस्पिटल लऽ कऽ दौड़ै छी, दावे गोली लऽ लऽ कऽ। एक मिनट, तू डिवोर्स लेबे? एक काम कर ने, हमहूँ अपना वाली के डिवोर्स दऽ दै छी, आ तू ओहि छोड़ा के छोड़ा हमरा जरे चल दुनू कर। एक एक को देख लेंगे, देख लेंगे कहाँ दून। नीक लागिए बनी आगे ई सब करबै। भेलो हम सब मन तऽ खुश भेल। लोभमे पड़ि कऽ पाखंडी बुढ़बामे पड़ि गेलहुँ। अहाँ सब कहियो ओहन काम नहि करब, अपन बेटी पुतोहके नहि देखायब।